हरक, हरवाहक, हाँसुक आर हस्तक पुजारी मैथिल और मैथिलानी अपने तमाम अबाल वृद्ध के मिथिला टीवी में होरीक विशेषांक 2022 के एपिसोड में स्वागत अछि। सर्वप्रथम बुरा नहि मानब होरी थिक, बुरा नहि मानब होरी छी। प्रथम सवाल कि ई होरिका दहन मिथिलाक थिक? 10 मे सँ 5 युवा जिनक उम्र 20 वर्ष सँ कम छल हुनका पूछल तऽ ओ कहल हाँ। संगहि 5 युवा के उत्तर छल नहि। आब हुनका वीडियो देखाओल गेल आ पूछल गेल कि ई मिथिलाक होरिका दहन थिक? 10 मे सँ 8 युवा के उत्तर छल नहि। निष्कर्ष के तौर पर 2 गोट निष्कर्ष निकलल। प्रथम, मिथिला के द्वारा जे परंपरा आर संस्कृत विश्व के जे देल गेल ओ अखनो शहर के युवा मस्तिष्क में बाँचल अछि, लेकिन ओ प्रमाण नहि दऽ पाबि रहल अछि। एकर जिम्मेवार मिथिलाक तमाम विद्वान, लेखक, लेखिका, गीतकार, समाज के दशा और दिशा देखौनिहार समाज सेवी छी। बुरा नहि मानू होरी छी, बुरा नहि मानू होरी छी। दोसर, एशिया के पैघ शहर में सँ एक रोहिणी आर रोहिणी के सेक्टर 1 में बाबा विद्यापति द्वार फेर नहीं बना सकब जँ तमाम शहरी संस्था के अध्यक्ष अपन अपन ईगो के त्यागी मंच के संस्था के कोऑर्डिनेट नहीं क पाबै छी तो बुरा नहीं मानू होली छी, बुरा नहीं मानू होली छी। धन्यवाद। हे प्रत्यक्षदर्शी, जँ अपने के ई वीडियो नीक लागल तो तत्क्षण सब्सक्राइब कैल जाओ।